20 साल से दिल्ली में हमसब मैथिली मचान पर छी और बहुत मंगल अवसर है, बहुत स्वाभाविक हमसब गणमान्य अतिथि से जे छै सब हमसब सबगोटे छी एतऽ मैथिली मचान पर। केओ हमर सम्मानित अतिथि एहन नहि छथि जिनका परिचयके जे मोहताज छथि। और सबसँ पहिने जे छै से हमरा सबसँ कथाकार अशोक बहुत पैघ स्टेटके साहित्यकार मैथिलीके छथि, हुनका हम बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि, आभार देबऽ चाहबनि जे अवसर उपस्थित भेला। पटनामे जे छै से खास कऽ बिहारमे बहुत एकर अवसर छै जे हमसब मैथिलीके लेल एकटा संगठित फेसके सङ्गे रही और एहि भाषाके जनम ओतऽसँ छै। प्रोफेसर कमला चौधरी छथि हमरा सब सङ्गे, मैथिलीके प्रोफेसर रहली और बहुत नीक मैथिली साहित्यकार। शब्दावली जे छै वेशभूषाके शब्दावली पर मैमके सबसँ जे छै अलग काज छनि, एक अलग तरहके एकमात्र काज छनि। सबसँ पैघ बात अध्यक्ष चेतना समितिके अध्यक्षा श्रीमती निशा मदन झा और हुनकर मैथिलीके लेल बहुत नीक काज सब कऽ रहल छथि, आगाँ आर करती से आशा अछि। डॉक्टर अजय पाठक छथि हमरा सब सङ्गे, डॉक्टर अम्बेश पाठकके सुपुत्र छथि, हुनकर एकटा परिचय छनि। दोसर परिचय छनि जे एखन बिहारके जे छै से NIC के हेड भऽ कऽ जे छै से प्रमुख भऽ कऽ एलथि हेँ। हमसब और मैथिली और मचान सब हुनका तरफ आशासँ देखबनि जे आगाँ की करता, आगाँ बतेता शायद ओ अपने सम्भवतः। हमरा सबसँ डॉक्टर उमेश मिश्र छथि, चेतना समितिके सचिव सेहो छथि और काफी जे छै से मिथिला मैथिलीके लेल समर्पित रहै छथि, हुनका जे छै से बहुत बहुत हम धन्यवाद देबऽ चाहबनि। और राजीव जी छथि, राजीव झा छथि हमरा सबसँ NIC में कार्यरत छी अपने जी, अपने एलहुँ हँ, बहुत अपनेके आभार। सब अतिथिसँ हम आग्रह करबनि जे मचान पर आइ बैसल जाय, मचान बनि बहुत सर ओ कहलक कि जे मचान कम्फर्टेबल नहि छै, हम कहलियै जाय तऽ कम्फर्टेबल नहि बनेलियै। मचान जहिया के कंसेप्ट छलैए तहियो मचान ऐसे नाम पर जे बनै छलै मचान हरियर फट्टी के ई मचान एकटा अद्भुत लगे कि एकदम टटका बांस काटि कऽ हरियर फट्टी के मचान बनल है। तो एकटा आइडिया कंफर्टेबल करे के नहीं छै। ओना जे कोनो भाषा में खास कर मैथिली के जे लागल है से भी ओकरा कंफर्ट तो नहीं रहि सकै, कंपाउंड एक नंबर रोकलहुँ ओतऽ उतर गाड़ी एते नहि ओतऽ गाड़ी तऽ एक सेहो नहि केलहुँ हम रोकऽ पड़ै एके नंबर हमरो आबऽ पड़ल। हँ एके मने एहन एंट्री हीरो के सेहो नहि आइ तक भेल छै। हमसब कतेक देखियौ ने जखन हम अहाँके करै छलहुँ हँ जखन हमरा एक नंबर बिसरा गेल हमहूँ कए बेर एहिमे एलहुँ तऽ रास्तामे छलखिन हँ मैम नहि रस्तोमे अबैयोमे देरी रास्ता देखी मचान बैसल जाय एकदम एकदम मचान पर बैस के पहिने वक्तव्य हेबाक चाही। सबसँ पहिने हमरा लगैया एहिमे जिम्मेदारी बनै छै मैथिली साहित्यकार की कहै छै विशारद। जी जी भैया बैसियो मचान पर, ठीक छै ने? आगे से भैया भैया तो आगे से हट। हाँ। थोड़ा सा जगह दे दो मेरे को भी। हाँ ठीक है। हाँ सामने देख लीजिए। मचान भाई आ जाओ। लोग बैठे तो मोडरेटर हैं भाई ले बैठे। सामने देखो मैम, एक बार सब जन देखिएगा। अब हुआ सबका आ जाएगा। देखिए हो गया। जी जी एना केना होइ छै? जी जी हुनका से शुरू करियौ। हमरे से जी मैडम। हम जितना समिति में हम अखन अध्यक्ष छी। हमर नाम निशा मदन झा है और मिथिला मचान हमरा आमंत्रित केने रहे एहि कार्यक्रम के उद्घाटन में। हम बहुत सौभाग्यशाली छी जे एहि कार्यक्रम में किछु नया गोटे हमरा सेहो भेटलथि हँ, जेना अजय पाठक जी, हुनका से हमरा भेंट नहीं रहा। लेकिन पहिने हम मिथिला मचान के बात करी जे ई मिथिला और मचान दुनू जे छै से हमरा दिलके लागैए जे बहुत करीब छै, चूँकि बचपन हमर सबके मिथिलामे बीतल और आमक गाछीके मचान पर बीतल। लेकिन मिथिला मचान आब एकटा एहन व्यवस्थामे आबि गेलैए जे व्यवस्थामे अगर लेखनी लेल ई मचान रहे, पढ़ै लेल ई किताब रहे मिथिला मचानके, तऽ हमरा लगैए जे एहिसँ नीक बात किछु नहि भऽ सकै छै। और पटना शहरमे हमरा एहिठाम एहि पुस्तक मेलामे हमरा ई चीज भेटल है। हम आभार व्यक्त करै छियनि हुनकर सविता जीके कि सविता जी एहि सोचसँ और एकर नाम एतेक नीक राखली है कि मिथिला मचान कतहु लगेथिन, आमक गाछियोमे लगेथिन, तऽ जे साहित्यके क्षेत्रमे छथि, जे कविताके क्षेत्रमे छथि, जे कवित्री छथि, ओ एकरा बहुत एन्जॉय करती। और हमरा लागैए जे हम तऽ खैर अंतःकरणसँ आशीर्वाद दै छियनि जे मिथिला मचान बहुत आगू जाय, मिथिला मचानके हमसब बुझी, एकरा संगे एकर भावना, एकर जे अथी छै, एक सोच छै मिथिला मचान, ओकरा संगे जुड़िकऽ हमसब सब मिलकऽ मिथिला, मैथिली और मचानके शुरू करब। यह श्रीमान हम कथाकार अशोक। हमरा बहुत खुशी है जे पटना पुस्तक मेलामे ई मैथिली मचान से लागल है और ई पहिल बेर एहिठाम जे छै से पटनामे पुस्तक मेलामे मैथिली मचान से लागल है, स्थापित अछि। एहिसँ पहिने दिल्लीमे हमसब देखै छलहुँ विश्व पुस्तक मेलामे लगातार सविता झा जीके नेतृत्वमे ई मैथिली मचान जे छै से लगै छलै और ओहिठाम लोकसब मैथिली प्रेमी पाठक सब जे छथि मैथिली साहित्यके और संस्कृतिके से सब जाके एहिठामसँ पुस्तक सब किनै छलथि। और विशेष कऽ के पुस्तक चर्चा सब और विभिन्न तरहक जे हमर सबके सामाजिक, सांस्कृतिक और साहित्यिक विषय सब अछि, गतिविधि सब जे अछि, ताहि सब पर लगातार चर्चा और बहुत सार्थक चर्चा सब होइत रहल है। पुस्तक सबके बारेमे सेहो जे छै से सविता जी हम सुनै छी जे सुनलहुँ एकरा फेसबुक इत्यादि पर सामाजिक सञ्जाल पर देखल जा सकै छै जे ओहोके सम्बन्धमे पुस्तक सबके गुणवत्ताके सम्बन्धमे पुस्तकमे की छै, एकर किया पढ़बाक चाही, ओहोके सम्बन्धमे परिचय सब जे सविता जी दैत रहलखिन हेँ। तऽ हमरा लगैए जे मचानके रूपमे से ई केवल पुस्तक विक्रय केंद्र नहि छी, ई एकटा सांस्कृतिक आंदोलन छी और ई सांस्कृतिक आंदोलन मिथिला मैथिली के जे सांस्कृतिक आंदोलन छै से सविता झा जी के नेतृत्व में चलि रहल है। एहि लेल हमरा बहुत प्रसन्नता अछि। एहि लेल हिनका बहुत बहुत धन्यवाद दै छी। श्रीमान, हमर नाम उमेश मिश्र भेल, सचिव चेतना समिति। आजुक की जे आयोजन है मिथिला मचान बहुत दिनसँ कए बर्खसँ से विश्व पुस्तक मेलामे, जेनाकि आदरणीय अशोक बाबू कहने कि विश्व पुस्तक मेलामे सेहो अपन ई एकटा मिथिला मचानक माध्यमसँ पुस्तकक से बिक्री केंद्र दिल्ली सनक जगहमे जे देशक राजधानी है ताहिठाम आयोजित करैत रहली है। औरो कएटा कार्यक्रम करी सविताजी मधुबनी लिटरेरी फेस्टिवल जे से राजनगरमे केलनि, सीतामढ़ीमे केलनि। तऽ एहन एहन जे जे कार्यक्रम जहन आइ अपन भाषाके प्रति लोकके से झुकाव कम भऽ रहल अइ, जहन अपन मूल्यक स्खलन भऽ रहल अइ, ओहि कालमे अपन भाषाके प्रति प्रेम जगबैत अपन परम्पराके सेहो रक्षा करैत जे कोनो उपक्रम हुए ओ बहुत ओ से ओकर सराहना होयबाक चाही। तेँ ई कदम ई डेग सराहनीय। जखन मचान पर बैसलहुँ तऽ हमरा आ हमरा सनक जे लोक हेता, हमसब जहन कोनो गर्मी छुट्टीमे गाम जाइत रही तऽ कान पर एकटा गमछा आ किताब लेलहुँ, मचान पर बैसलहुँ, मचान देखलहुँ। तऽ आइ एहि मचान पर बैसैत बैसैत स्वतः ओ जे से स्मरण आबि गेलै। अपन भाषाके प्रति परम्पराके प्रति कहै छै परिधान। जँ अहाँ जेना मनुष्य व्यक्तिगत जीवन लऽ लिअ, हम जेना रहै छी अपन परिधान आ सबसँ बेसी लोक ओहिसँ कटि रहल अइ। तऽ ई मचान जे छै से ओकरा स्मरण करैए, हमरा सबके से एकटा आन्दोलित करैए। आओर ओ जे हमर जे ओहि कालक जे मिथिलाके एकटा जे वैशिष्ट्य छै, मिथिलाके अपन जे से सुन्दरता छै, ओकरा स्मरण करबै छै। और किताब तऽ पढ़ब, जेना कहलनि एहिपर किताब पढ़ैत, लेकिन आइ बैसते देरी आइ 50 वर्षक जते हुनका जीवनमे सबठाम ओ गाम घर से हुनका स्मरण भऽ जेतनि। तऽ एहि प्रयासे अपन एकटा संदेश छै, अपन भाषाके प्रेम तऽ अहाँके जगाए, लेकिन अपन परम्परा जे अपन संस्कृतिके जे अपन कलाके तकरो रक्षाके लेल हर स्तर पर उपक्रम होना चाही। मचान नहि लेलकै, देखैत जे केओ अबै छथि हुनका कमसँ कम 25-50 बेर अपन गाम, अपन घर, अपन परिवेश, अपन ओ अवस्था तकर स्मरण दिअबै छनि। तेँ एहि प्रयासके जे आदरणीय अशोक बाबू कहलखिन कि हमरा सबके प्रयास होना चाही। पिछला पुस्तक मेलामे मैथिली पुस्तकक से कोनो विक्रय केंद्र नहि रहै, हमरो सबके छूने रहै। आइ जे NBT द्वारा आइ जे पुस्तक मेला है मैथिलीके केंद्र, मैथिलीके पोथी, जे मैथिली पुस्तक प्रेमी छथि, पटनाके मैथिली प्रेमी छथि, हुनका एकठाम तऽ पुस्तक तऽ भेटबे करतनि। हमसब आग्रह करबनि सब जे समस्त मैथिल समाज छथि एक बेर एहिठाम ओ जरूर आबथि, एहिके जे छै ई तकरा से देखत, एहिसँ देखत और एहि कालान्तरमे प्रत्यक्ष रूपसँ ओ अपन भाषाके बढ़ेबामे, अपन कला संस्कृतिके रक्षामे से एक सराहनीय डेग हैत। एहि सबमे हम एहि शब्द हम एहि जे आजुक जे आयोजन अइ, आजुक कार्यक्रममे पछिला अगिला 5-6 दिनके जे ई समारोह तकर सफलता कामना करै छी। जय मिथिला, जय मैथिली। बहुत बहुत धन्यवाद मैडम। हम कमला चौधरी, बिहार विश्वविद्यालय मुजफ्फरपुर में मैथिली अध्यापक पद पर कार्यरत रही 38 वर्ष तक और मैथिली साहित्यक संवर्धन और ओकरा लोकप्रिय बनेबाक लेल जतेक प्रयास भऽ सकल ओहिमे लागल रही। और सविता जी जे कि छोट बहिन जकाँ छथि, ओ दिल्ली सन जगहमे मैथिली मचान के आयोजन जे करैत रहली है, मैथिली मचान सजबैत रहली है, ओहिठाम तक तऽ नहि जा सकल रही, मुदा सुनिकऽ बहुत आनन्दित रही जे ओ मैथिलीके अपन भाषाके विकासक लेल एतेक कटिबद्ध छथि और एतेक परिश्रमसँ एहि आयोजनके सफल बनबै छथि। एतबा नहि, मैथिली लिटरेचर फेस्टिवल सेहो हुनके सम्पूर्ण श्रम और संकल्पक ई परिणाम अछि जे मधुबनी, दरभंगा, सीतामढ़ी भिन्न भिन्न जगह पर में आयोजन करैत रहली है आ लोकके एहि दिस अपन कला संस्कृति और अपन परम्परा दिस ध्यान आकृष्ट कयलनि जे हमरा लोकनि अपन माटि पानिसँ, अपन भाषा साहित्यसँ से जुड़ल रही। एहिमे हमर सभक कल्याण और खास कऽ कऽ जे नवका पीढ़ी अइ जे एहि माटि पानिके बिसरि रहल अछि और अन्य भाषा या अन्य संस्कृति दिस पलायन कऽ रहल अछि, ओकरा सबके आकृष्ट करऽ लेल ई बहुत पैघ काज करै छथि। एहिमे हमरा सभक सहयोग हेबाक चाही। और खास कऽ कऽ पहिल बेर एहि मैथिली मचान जे कि पटनामे आयोजन भेल अछि, एहिठाम अयबाक सौभाग्य भेल। आ सरिपहुँ जेना सबगोटे कहलनि जे फेरसँ अपन नेनपनके जेना एक बेर जीबाक अवसर भेटल है जे हरियर काँचक बाँस सँ बनल एहि सुन्दर मचान पर सब गोटे बैसलहुँ हेँ। आओर एतबे नहि, आह्लादित छी देख कऽ जेकि बहुतो पुस्तक मेलामे तऽ आओर प्रकाशन सभक लागल अछि, मुदा आइ 10-15 आदमी हमसब एहि मचान पर मे नजरि आबै छी आओर सबटा फोके जा रहल अछि, बुझलियै ने। तऽ इहो एकटा पैघ उदाहरण अइ जे हमरा सब आब कतेक जागरूक छी अपन भाषा लेल, अपन संस्कृति लेल, अपन परम्पराके जे महत्व छै तकरा जगेबाक लेल। और यह भावना भगवती हिनका ई शक्ति, ई प्रेरणा अहिना बनल रहनि और जैसे कि हमर सभक भाषाके विकास हुए और हमर सभक सहयोग हुनका भेटनि। सब गोटाके एहि तरहक मानसिकता हमरो सबके बनेबाक अछि और खूब आशीर्वाद दै छियनि सविता जीके मोनसँ जेकि एहि तरहक आयोजन करैत रहथि और हमरा लोकनिक जे सहयोग भऽ सकनि से हमहूँ सब दैत रहबनि। हाँ, जय मिथिला, जय मैथिली। श्रीमान, मैथिली भाषा प्रेमी सबके सादर प्रणाम करै छी जे अपने सब एहि प्रोग्राममे मैथिली मचानके जे कंसेप्ट छै, जेना हमसब गाम पर पहिने मचानसँ रखवारी करी अपन गाछीके, तऽ तहिना एहिठाम सविता जी के और हुनकर सहयोगीके माध्यमसँ हमसब मैथिलीके कल्चरके, मैथिली भाषाके, मैथिली भाषा भाषीके, बाल साहित्य, एहि सबके पोथीके माध्यमसँ हमरा सब आइ काल्हि जे डिजिटल और एनालॉगमे जे अंतर छै से अंतर भऽ जाइ छै पोथी और डिजिटल सॉफ्ट कॉपी पढ़ऽमे। तऽ पुस्तकके जे प्रयास हिनकर छनि जे पुस्तकके माध्यमसँ धियापुतासँ पैघ तक सब पढ़ैत, पुस्तक आदमीके बेस्ट फ्रेंड छै ये समझिके चलिए। मैथिली भाषा भाषी एखन जे आदमीके मैथिलीके हमर एकटा प्रयास, सबसँ पहिल प्रयास रहत सविता जीके माध्यमसँ और निशा मदन झा जी जे चेतना समितिके अध्यक्ष छथिन, तिनका से एकेटा करबै जे पूरा मिथिलांचलमे जे क्लास 1 से लऽ कऽ 10th तक के बच्चा सबके मैथिलीके पुस्तक उपलब्ध होय, बच्चा सबके पुस्तक प्रेम बढ़े। सविता जी के सेहो कहना ये जे आदमी सब पुस्तक के बच्चा से ही नहीं रहते, बाल साहित्य बच्चा सब पढ़ते, मैथिली में बाल साहित्य के सेहो कनि अभाव छै, तो बाल साहित्य सेहो लिखल जाय, परोसल जाय, बच्चा सब पढ़ैत। ई तेसर रिक्वेस्ट अहाँ सब जे मैथिली भाषा प्रेमी छी, जे वॉलेंटियर के रूप में काज कऽ सकै छी और मैथिली पठन पाठन के जे अपन अपार्टमेंट में हो, जाहि मोहल्ला में हो, ओहिमे कनि एकर विकास दिस अपने सब योगदान देल जाओ। क्योंकि 1-2 आदमी, 4 आदमी, 5 आदमी के करला से एकरा जन आंदोलन जाबेत नहीं बनेबै। सब आदमी घर से अपन किछु पाइयो लगा कऽ, समय लगा कऽ मैथिली भाषा के विकास लेल नहीं प्रयास करबै तऽ आबऽ वाला धियापुता सब मैथिली से दूर भागल जेतै। ओकरा सबके हमरा सबके मुख्य धारा में लेबाक अछि, ताहि लए अपने सबके रिक्वेस्ट करब जे जे पोथी मैथिलीमे प्रकाशित छै तकरा पढ़ल जाय और एहिके हिसाबसँ अपने मैथिली प्रेमी यदि छी तऽ मोहल्लामे जे अपनेके नियर लोकसब छथि ताहि सोसाइटीमे धियापुताके प्रोत्साहित कयल जाय जे मैथिलीके पढ़लासँ की सब फायदा छै। आब यूपीएससी तकमे एक विषयके रूपमे मैथिली अइ, तऽ अपने सबसँ निवेदन अइ जे अपन धियापुता सबके मैथिली पढ़ऽ लए रिक्वेस्ट करी। कियाकि आइ काल्हि हमरा सबके समयमे गार्जियन कहै छलखिन हेँ बलजोरी बच्चा मैथिली ले। हमसब इवन 11th-12th में साइंस कॉलेज में हमसब राष्ट्रभाषा मैथिली के नामसँ 50 अंक के पढ़ैत रही और 9th 10th में सेहो मैथिली भाषा लेने रही। तऽ धियापुताके रिक्वेस्ट करियौ जे बच्चा सब पढ़ै, मैथिली भाषा घरमे बाजी, नेबरहुडमे जे लोकसब छथिन तिनका प्रोत्साहित करियौन। यह रिक्वेस्ट करब जे मैथिली भाषाके बचाउ। ये कनि दिनमे जते सरकार सुविधा देने अछि एहि सुविधाके हमसब लाभ नहीं उठा सकब। बीपीएससी में, यूपीएससी में सब में मैथिली आब अछि, तकरा बादो हमसब जे वंचित रही, खास कऽ जे बच्चा सब महिला वर्ग के 33% आरक्षण सब जगह प्राप्त बिहार में प्राप्त छै, एकरासँ ज़्यादा से ज़्यादा अधिकारी बनी और बनला के बाद एक प्रयास करी जे मैथिली भाषा भाषी ज़्यादा लोकके इंट्रेस्ट जगै। कोई जरूरी नहीं छै जे मैथिली भाषा मैथिली हुए सएह, नॉन मैथिलोके प्रेरित कऽ के पढ़ाबी। एहि शब्दके साथ हम समाप्त करब। सविता जी के बहुत बहुत धन्यवाद जे दिल्ली से आबि कऽ पहिल मैथिली मचानके एहिठाम लगेलनि। मैथिली मचानके जे प्रासंगिकता छै ओ जे हमसब प्रहरीके रूपमे सब लोकके देखबै गाछीमे से आम के लऽ नहि जाय, तहिना ई हमर भाषाके विलुप्त नहि हुअ देबै। एहि प्रयास संगे हम अपने सबके बहुत बहुत धन्यवाद दै छी अपने सबसे। आब हम अपन भाई साहबके आग्रह करै छियनि जे साहित्यकार लोकनिके जे छै से गमछा पहिरा कऽ मचान पर स्वागत करथिन। राजीव जी के दू शब्द दियौ। राजीव जी, सबसे पहिने तऽ बहुत बहुत शुभकामना दै छियनि जे सविता दीदी एहन सुन्दर आयोजन केलखिन, एहिमे आबि कऽ बैसलहुँ और हमरा सबके एहि गामक मचान याद पड़ि गेल आमक गाछीके। और जाइ छलहुँ तऽ बाबूजी कहै छलै जाकऽ सुति नहि रहियऽ, कनि ओगर यऽ केओ आम नहि तोड़ि लिअ, तू सब जाइ छह जाकऽ सुति रहै छह। एकटा दायित्व दऽ देलनि मचान पर बैसा कऽ जे मिथिला मैथिलीके संवर्धन हो, एकर रक्षा हो, एकर विकास हो, ई दायित्व भऽ गेलै। और जी जी, और एहिठाम जतेक लोक आयल छी ताहिमे बहुत छथिन, मैडम छथिन, अध्यक्षा छथिन, चेतना समितिके सचिव छथिन। आइ हुनका सबसँ बैसऽके भेटल है, मौका भेटल है। हुनका सबसँ निवेदन करबनि जे मिथिला मैथिलीके और कार्यक्रम होइ, संगे एकटा छोट छी निवेदन करबनि जे लिपिके संवर्धनके लेल किछु आवश्यक प्रशिक्षणके व्यवस्था कयल जाय। तिरहुता लिपिके रक्षा होबाक चाही, ओकर जानकारी होबाक चाही। अहूसँ छोट निवेदन करबनि जे सब गोटेके प्रेरित करथिन, खास कऽ चेतना समितिके अधिकारी पदाधिकारी छथिन या हमरा सब जे जागरूक मैथिल छी जे अपन अपन घर पर अपन अपन, मैडम कनि ध्यान देबै, अपन अपन घर पर सब गोटे अपन नेम प्लेट लगेने हेबै, कम से कम मिथिलाक्षरमे लिखल जाय। मिथिलाक्षरके संगे अगर देवनागरियो होइ, इंग्लिशो होइ तऽ बढ़िआँ रहतै। एहि सब गोटेके निवेदन जे ओहिसँ लिपिके संवर्धन नेम प्लेट मिथिलाक्षरमे लिखायल जाय, ताहिसँ जागरूक बढ़तै।